ढोरबा। हाँ हाँ। अरे 3 दिन जे प्रोग्राम कैली, सब में घाटा लागि रहल छै। से किया मालिक? तोर मेकअपे नहीं ठीक रहे छौ। कनि मेकअप बढ़िया जाइत करी ने। अरे, मेकअप अहाँ की करियै? देखने रहल छी, हम तऽ पूरा मांगे भरि लेने छी। एकदम मेकअप करहीन मेकअप। आ एगो बात बुझै छियै, काल्हि गीत किया एगो बिसरि गेलियै स्टेज पर? कोन गीत? बिसरि नहि गेलहीन, शुरू केलहीन आ ओहिके बाद तू रस्ते में रहि गेली ओ गीत लऽ कऽ। ओ, उ वाला गीत? हाँ। अरे, ओहि कलिया बात ई भेलै कि जे भात खेने रहियै ने, ओ ताहि दुआरे ओंघा तोरा गेलियै। कहैत रहै छौ जे भात खा कऽ प्रोग्राम में नहि जो। तोरा भतखौका तू छै आ भात खा लै छी आ स्टेज पर जाकऽ उंघा जाइ। की कहै छी, भात के बिना रहलो नहि ने जाइ है। सुन ने। हाँ। आइ चौकी तोड़ नाच में तोरा लऽ जेबो। चौकी तोड़ नाच में? एकदम बुझही नाइ, आइ खाली 10 टकिया, 20 टकिया ई सब झोरे के छै। हाँ, ताहि दुआरे आइ एहन नाच करी है जे एकदम बुझी जे लोक के मोहि ली है। मालिक, अहाँ निफिकिर रहियौ रहियै तऽ हम जे है चौकी पर तेहन जे अथी से हम नाचबै, तेहन स्टेप से नाचबै कि लोग देख कऽ दंग भऽ आ जेतै। एगो बात करना, ओ देवरा वाला गीत आबै छौ कि नहि? ओतऽ फरमाइश में मांगतै। किया नहि एतै ओ तऽ गीत? कनि एकर रिहर्सलो ने कऽ लेतै। ओ काम देखा दै छी। देखा अखने हम दियै ने। गीत। हाँ। आ कनि बढ़िया जाइत, रिहर्सल में जे पास भऽ जाइ छै तऽ स्टेजो पर पासे भऽ जाइ छै। हाँ, सही बात कहै छी। अरे, कहाँ बारे लक्ष्मण देवर बार, अरे कहाँ बारे प्रभु जी हमार। हाँ, वाह। अरे, कहाँ बारे लक्ष्मण देवर बार आ कहाँ बारे प्रभु जी हमार, आ पूछतानी सिया हो मैया, आ गिरता नया